कि हमरा माय सन के भगवान सबके माय दे, लेकिन तू माय नहीं, तू माय के ना पर तू हमहूँ कलंक छे। सोचने रहिए कि हमरा जका बेटा भगवान सबके दिए, लेकिन आप कहै छी हमरा जका बेटा भगवान ककरो नहीं दिए। अहाँके सब दिन तू माय नहीं, तू डाइन छे, डाइन। महारानी, पलंग के देह नहीं दुखाइ छै जे भर दिना भरा देह पर चिते पड़ल रहै छै। तोरा बाप के नौकर छियौ हम, आँ? सब काम कि तऽ घर हम के करै काज हम करियै? बर्तन तर्तन में दिए दे। की भेलै माय? किछो नहीं, समय से खाइ छौ नहीं, पियै छौ नहीं, नीक जकाँ रहै छौ तऽ की करियौ? काल्हो के कहबै कि जे दुख दै छै माय हमर। सहिए तऽ कहै है अहाँके माय, आँय? कोनो गलत कहै है? पातर दूबर छौ, नीक जकाँ खतौ ने तऽ मोटतौ केना? टाइम से ख्याल करू, टाइम से उठल करू, सब कुछ टाइम से कयल करू। कते दुबरा पतरा गेली हन, बियाह से पहिले कते मोटाल सोटाल छलियै। अच्छा ठीक, हम चलै छी। की कुछो छै। चाहियो? ना, किछो नहीं। अइहे ना तऽ 1.5 किलो भाटा लऽ लिहे तरकारी ला। ठीक, की ठीक। हाथ से। ठीक है, तऽ नीके जकाँ रह, हम चलै छी, हमरा लेट भऽ रहल है। खाना खेबै? खाना की, तू हमरा जहर दऽ दिते ना तऽ नीक छौ, जहर दऽ दिते। एना किया बजै छी अहाँ? हमरे बेटा तोरा भेटल रहोगे लऽ के भागल हाँ? कते कबला कैला के बाद तऽ हमरा एकटा बेटा भेल आ तकरो तो उड़हार देली। तऽ हमरे गलती थोड़ी हाँ? छै, ओकरे जकरा गलती छै। जकरा जकरा कथी सोरही लागल रही तऽ तकर बेटा नहीं सुझलौ तोरा? हमर एकेटा बेटा नैन के तारा तोरा सुझलौ आ लेके चलि देलही? हाँ, ओकरा पोसा में पाला में हमरा की लागल है? हाँ, की की करने छी से हम जानै छी, हम भोगने छी। तू की जाने गेले गे धोचिया? किया नहि बेटा के हाँ? सामने बजै छियै? बेटा के गे, बेटा तऽ हमरे छी, हमरे रहतै। तो जे चाहै छै कि हमरा बेटा के भगा के लऽ गेलै हड्डी हो रानी एहि घर में बनऽ देब। हम दोसर सास में से छी, दोसर सास उ सासनी छी कि बेटा लग कह के आपके लोर चुअबैत रहब। हम न कल्ला पर सिलौटी धऽ के मसाला रगड़ नीक जकाँ जनै छी, करेजा पर जाँता धऽ के केरैया मूँग दर्रा हमरा नीक जकाँ अबै छै। सुन ना, तू चुपचाप एतऽ से झोरिया बिस्तर ले, हमरा बेटा के किछु नहि कहिए आ चलि जो, चलि जो अपना बाप मतारी घर जो, चाहे डूब धऽ चाहिए कतौ, लेकिन हमरा बेटा के पिंड छोड़। अहाँके कहले हम चलि जाउ। हमरा कहले तू नहि जेबे? हँ, बाप रे, तो तऽ एना बजै छै। सुन ने, तऽ एहन कर, 2-4-5 लाख रुपैआ बाप मतारी से मांग ले, हमरो दिल खुश भऽ जायत, गद गद भऽ जायत। बुझब कि हमर बेटाके, हमरा बेटाके दहेजो भेटल आ बहुओ भेटलै, हमरा पुतोहो शुरुए भेट मे किया गेल। नहि मांगलियै जे आब मांगै छै पैसा? ओ फोन कऽ के कहियौ ने तऽ हमर माय बाप के दऽ देत। हम कहिए? माय बाप तोहर, हमरा बेटा के तो उधार ले, तो बियाह के ले, हम जाऊ ओकरा कहे? हाँ, तोरा महतारी के हम फोन करबै भैया कटनी के सैया चिबौनी के। गाड़ी नहि हाँ? दियौ तऽ हमे दे देत। अंगुरी देखेबे तू हमरा के? डैना धरबा और तोरा लगबे। तू तू बुझै छै की? तू बुझै छै की? तू बुझै छै गे? हम दोसर सास में से लागी तोरा नानी आरती हुआ के चाही, आरती अभी जब हुआ मारै के। छियै तऽ केना ने बेटा के सामने मारैत रहै ये बेटा के हम जन्मेले छी, हम जना चला कहबै तेना तेना करतै। ए हाँ? अपना चोच बंद रहे अब। चोच बंद रहैया, कह रहल छियै ने, पाइ मंगबेबे हम तो नहि ई मंगेबै घर पैसा। केन के पैसा मंगेबै आँय? तो नहीं मंगबेबे, तो नहीं मंगबेबे के, तो नहीं मंगबेबे, तो नहीं मंगबेबे, तो नहीं मंगबेबे। मुंह में झाड़ू तोरा, मुंह में झाड़ू तोरा एना एना कैसे देबो? की बुझै छै तू? आबे दे ओकरा बेटा के। बेटा के बाल एक के बच्चा छै तऽ तू पाइ मंगो तै घर में तोरा गुजारा छौ। हाँ हाँ, पाइ ले लेम, थुक आ लगा ना के पी लेम। आ ना तै घर से निकल जो, बुझले? आ जुबान लड़बै छै हमरा से तू के? हमरा से तू जो, हमरा से जुबान लड़बै छै तू? हम उस धरबौ आ मुर्गी के घेर जकाँ मरोड़ देबौ, बुझले तू? चल उठ, उठ, चलेगा, चल चल, खाना ला आ मतारी बाप के फट से फोन कर। पाइ देबे तखने हमर ई गर्मी शांत हुआ वाला छै। एना छोड़ देबो आ बेटा के, बेटा के किछु पतो नहीं चलतो। जाइ छी शादी टोला लेकर हम पर तो बहुत चाहै छी दिन कहिया भेला हो जाओ। गेल। ए चुगली भाभी, गोर लागै छी। चुप, अहाँके माय नहि चुगली है? नहि, अहाँ अहाँके तऽ माय अहाँ तऽ नहि गुस्सा चुगली। गेलियै, ये मजाक केली, मजाक। भाभी छै तऽ एतबो मजाक मजाक एहन नहि कऽ कोन सकै छियै? मजाक? हमर नाम चुगली है, चुगली कहै छी? अरे, हाँ? सब मगु उगी कहैत रहै तैं कहि देलियै। एकर मतलब की? बहुत आइ दिन से नहि कहब, सुनू ने। हमर नाम कथी है से पता है अहाँके? कथी? हमर नाम अंगूरी है। अंगूरी भाभी, भूलि गेलियै चल। हँ, ये अंगूरी गेलियै भाभी, चल। हँ। आब चुगली भाभी नहीं कहब भने सिखा देली आ सुनू ना के देख छी हम कते जवान कचकचौआ जवान छियै बियाह नहि भेल कोनो जोगार उगार कराउ ने तऽ हम कथी बियाह करब हम एहने काम करै छी बदनामी कपार पर कऽ लै अहाँके छी गाँव आरमे कोई लड़की आर नहि है नहि हमरा गाम में नहि छै ने लड़की छै तऽ अहीं से बियाह करा देबै सब पहिले कहू अपन बहिन आँय? अपन बहिन एहन बात नहि बाजल करू अपना बहिन से बियाह करा दे ख्वाब देखै छियै सपना देखै छियै देखियौ अहाँके तऽ मालूम है हम कारी देखीमे लगै छियै लेकिन हम कते पढ़ल लिखल छियै आ कनि इएह है कि ज्यादा जवान भऽ गेलै छौड़ियो सब नहि पटे बुझलियै अहाँ सब खोलिए के बात एहन में के पटत नहि एनाहिते कुमारे मरि जायब लेकिन बियाह नहि होयत हरदी चून लागल हो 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 भाइ रुकू भौजी अहाँ बड बजी सुन न कोनो जोगार उगार कर न हमरा बियाह नहि भेल हन अभी तक बियाह नहि भेलै तऽ हम कतऽ से बियाह करा दियै हे तऽ सालियो नहि है तोरा नहि हमरा साली उली नहि है। यौ हाँ अहाँके कतऽ से बियाह करायत अपना तऽ देखै छियै छौड़ी के लऽ कऽ भागि गेलै नहि नहि कतऽ होइत रहै बियाह तऽ तऽ अहाँके बियाह करबै या एकरा अहाँ जरूर अगुआ अपन में बनाबै छी छी। हम केन तो पटियाबे छली हमरा बियाह करा देत यो भाई बुरा नहीं मानो बुझलियै ये एहे शिक्षा ओनाहिते, दे, जे भौजी कतौ ओनाहिते हमेशा रहते बुझलियै सुनू ना हाँ इएह शिक्षा दे जे कोनो छौड़ी के लऽ कऽ भागि जो आओर की करत हाँ, तऽ खबरदार कहै छी जादे नहि बाजू जे कहि देली हूँ हाँ तऽ नहि बाजू लऽ के भागले तऽ कथी केलियै ओ भाई लऽ के भागले तऽ इज्जत बना के घर में रखने छियै कोनो रोड पर नहि छोड़ देने छियै दोसर छोरा मर्दवा नहीं तऽ इज्जत से बियाह कर प्यार के लिए तऽ साथ नहीं भेलियै साथ नहि भेलियै सुन तोरे सब हम कोनो छियै दुख नहि दै छै कोनो कष्ट नहि दै छै देखै छी कोनो चीज के कमी होइ दै भाई छै आज तो अहाँ लऽ कऽ भाग लिअ आ सब अहाँके देखाउस करतै से बेचारे टोकि देलियै, दुनू झगड़ि लेलकै। करतै तऽ करतै सब अपन अपन कर्तव्य करे सबके अपन अपन सोच है अपन अपन सोच लऽ छै के भागि गेली हैं? लऽ के भागऽ में तऽ की हमरा पसंद छै लऽ के भागि गेली ओकर माय बाप नहि छलै राजी तऽ लऽ के भागि गेलियै संस्कार के हिन में अपराधी नहि छै तऽ बिना माय बाप के पूछ के केने रहियै दोसर के नहि दोषियौ अहाँ के बेटा लऽ के भागले ना ए सुन सुन बड अहाँ के बड बेटा झगड़ा कर दोसर के नहि दोषियौ ओ भाई सुन हम हम तोरा सपोर्ट में छियै लऽ के भागल ना अच्छा गेल हमहूँ चाहै छी सबके दुश्मनी अहूँ भागि जाउ प्रदूषण हाँ हमहूँ भागे की दिक्कत अब नहीं मिलते लड़की आर तो भागी पड़ते तऽ लोक कहबे करत की कहते आ जेहन कर्म करबै हाँ। तहन लोक कहत नहि, लोक गाँव अपना घरके बदल उ सब लऽ के भागे आब जमाना गेलै, उ सब लऽ के नहि भागे है नहीं। पहिले उही काबू रहे के चाही आदमी के लऽ के भागे के लेल अहीं के हिम्मत रहै। चाही हिम्मत चाही एहन हिम्मत अहीं के रहै दोसर के हो रहै। हो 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 अब ई सब- हो सुन ना नहीं। तू तो तू गुस्सा गेल है अहाँ तो बड़ खराब छी कनी खराब छी अहाँ से बड़ नीक छी हमरा। बड़ नीक आदमी छी हमरा बियाह करा दी बियाह करा दिअ बियाह करा दिअ अहाँ करा देबै हैं? हम किया करा अहाँ करबै हमरा से? एहने बदनामी कपार पर लेब हम भरि गाँव लोक सब 10 कलंक लेब छुछुनर कुत्ता सबके बियाह करबै हम हम कुत्ता लगै छी अहाँके तऽ कथी मनुख छी हैं कते सुंदर देखै कते छी से उड़ल जाइ छी बाप रे बाप हम्म मुँह कान छला बीचे में दऽ बेकारे ठीक बियाह सही में लोग के खत्म औरत है ई ए की हाल समाचार बुआ जी बढ़िया छै कनि खेत गेल छै देखै लए धानो रोपल के नहि रोपल के रोपि देने छलै खेत और सब घर में नीक ना हँ सब ठीक अहाँ कुशल छियै हाँ ठीके छी कहलियै की की देखियौ सबके तऽ सब बात नहि कह सकै छियै ने नहि तऽ कहलियै कि अहाँ बुझऽवला लोक छी कहलियै कि एकटा नीक लड़की हैत तऽ हमरा बताए केकरा लेल हम अपना मंगलाके बियाह करबै ए तू तऽ सुनै ने बियाह दिया कऽ के एलखिन हँ ओ देखियौ रे भगा के लऽ गेलै आ लो अलै लव मैरिज शादी के आइ तक ले कतौ कतौ देखलियै गिनती होइ छै आ हम तऽ अहुना नहि वैल्यू दै छियै ओकरा आइ छी काल्हू एतऽ से भागि जेतै मोटरी गेठरी लऽ ओ तऽ अहाँ विवाह करऽ चाहै छी फेर दोसर जे लड़की हमरा बेटा संगे भागि गेलै बौआ ओ ककरो संगे भागि जेतै ने आँ? से तऽ ओकरा विश्वास पर विश्वास अहाँ कऽ सकै छी नहि, से तऽ विश्वास नहि कऽ एकटा सकै छी। हमरा बेटा अहाँके तऽ बुझले यऽ भैयाके मरलाके बाद ओकरे देख के हम मुँह देख के ओकरा हम जी गेली रहि गेली तऽ कहली कि जे अहाँ एकटा लड़की नीक देखू अहाँ अपना मंगलाके बियाह करू अच्छा, अहाँ करबै ने हाँ। तऽ सुनू ने हाँ। एकटा लड़की छै कतऽ लेकिन हाँ। ओ शादीशुदा लेकिन ओकरा पास दूगो बच्चा है, लेकिन ओ छोड़ि देने सुनू नहि ना। कहै छी बात बजली से बजली सुनू ने ना सुनू ने दहेजमे जे है से अहाँके बच्चा भेल ने ए तऽ अहाँ केना ली अहाँ कऽ लिअ जे दूगो बच्चा ने अहाँके मौगी के पैर हाथ दबाएत नहि कहै जे चानी से चानी पर खापर फोड़ देब एहन एहन बात बाजब नहि फेर कहियो नीक रहत नीक रहत ओना भाड़ा हेबो तऽ हम करत। नहि कहै छै कहि की देली हमरा बेटा के जेना बियाहे नहि होयत एगो लड़की देखाबै ला की कहलियै हमरा बेटा के दू दू गो बच्चा के महतारी देखा रहल छथि नहि कहै छी कहै छी ओना होयत अहाँके बेटा के शादी किया नहि होयत फेर जबा ना जबा समार के बात करू लऽ या तऽ हम- चलू माछ जकाँ घीच देब से कहि दै छी ओना केना खींच देबै अहाँ ओना केना घीच अहाँ देबै ई अपनो तऽ शर्म नहि होय अहाँके ए शादी के सारा शादी कऽ के घर- ककरा बाप के मुंह में हेक देले छियै के ककरा ककरा साय के मुंह में हेक देले छियै ओ तऽ जे घर हमरा बैसल शरम होय छियै। हमरा शरम होय बियाह कऽ के घर बैसल अहाँके बियाह कऽ के आ फेर दोसर दिन नहि करबै तऽ केहन कहै मिलत छी। अहाँके तऽ कन मिलत लब कनिया चिक्कन नहीं मिलतै तऽ की मिलतै दू दू गो बच्चा के महतारी देखा रहल छथि हमरा तऽ केते अपना सुन- बेटा के कहले हेबे नहि करत अहाँके तो शादी अपना बेटा के कहले नेंगरा बुझै छियै टेंगरा कि के फेर कह दै छियै आइ के बात बाद बुझै छियै? आज के बाद ना हमरा बेटा के बारे में एहन नहीं सुनू बात ने जन्मायल बेटा आ बान्हल घर नहि मिलै छै लऽ जल्दी लिअ, किया कि बुझि लियौ। अहाँके बेटा से पोता नहीं हुआ वाला यऽ, अहाँ लऽ लिअ, बेटा से पोता नहीं हुआ वाला यऽ। हमरा बेटा के कतौ चार चांद लगबे जाओ जाओ करतै। खोजि लिअ तब जाके जाओ। खाना बनि गेल? हाँ, खाना बनि गेल। लाउ ने तऽ। एगो बात कहू? की? अहाँ रहै छै तऽ अहाँके माय कुछो नहि बोलैत रहै, अहाँ चलि जाइ छै एते बात हमरा कहैत रहै, कुछ कही की नहि, दहेज मांगे है पैसा, हम कहाँ से ला के दिए पैसा उसे? खबरदार कहै छी, सबके बारे में कहब तऽ हम बर्दाश्त कर सकै छी, लेकिन माय के बारे में कहब तऽ मुँह कान सीधे फुला देब हम। इहे चलते तऽ अहाँ हाँ? नहि कहैत रहै। झूठ फूस के कलंक के जरूरत अहाँके शर्म नहीं होय, लाज नहीं होय है? हम अरे किया- हमरा सन के माय तऽ अहाँ सबके माय दै के चाही। हम किया एक साल से रखने अहाँके घर में, उड़ाइ रख के अहाँके लेली तैयो अहाँ विश्वास किया नहि करै छियै? हम कथी विश्वास करू ये? अभियो मारि जे मैं आज तक अहाँ हमरा सामने में अहाँके मुंह उठा के नहीं बजलक जे अहाँके मारत पीटत आ गारि देत बात देत अहाँके पैसा सामने मांगत तो अहाँ दुलार से। प्यार करे छै, समझलिए ना? अहाँ चलि जाइ छै तब हमरा मारे पीटे छै, गाड़ी दै छै। जादे नौटंकी नहीं करू, बुझलिए ना? अहाँ आ जे पहिले बजली से बजली, दोबारा फेर हमरा माय के बाज में एक शब्द भी नहीं बज सकै छी। पहिले नहीं तऽ अहाँ भी हमरा से नहि बात उत करै छै, ओते नहि प्यार करै छी, अहाँ भी तऽ बदलिए गेलियै। यानी हमहूँ चेंज भऽ गेलियै? हमहूँ चेंज भऽ गेलियै, हमर माइयो खराब भऽ गेलै, हमहूँ खराब भऽ गेलियै। हँ, पहिले बड़ नीक लगै छलै, आब सब खराब भऽ गेलियै। अहाँके बोलै छै तऽ खराब लगे, पुछबै ने माय से, आबे दियौ माय के, कहै छी कि नहि हमरा मानै बुझाइ कि छी। तोरा हम दिमाग में तऽ डरै कुछ छी नहीं कि चलि रहल है। हमरा किया हाँ? दिमाग में कुछ कहीं दोसर लड़का तोर नहि पसंद भऽ गेलौ? ए, हमरा किया रहत? अहाँके कोई छौड़ी पसंद हो एहि दुआरे कि जे भी लड़की दोसर लड़का साथे भागि सके, तू तेसरो लड़का के लऽ के भागि सके। हाँ। हमरा तऽ तोरे पर शक बुझाइ कि तोरे में कहीं गड़बड़ी तऽ नहि हो। ओ अहाँके नहि गड़बड़ी है? आँय, हमरा भगा के लिए तऽ दोसर के भगा के लिए तब तोरा से मुँहे लगनाइ बेकार हो। हाँ। के बुझली, आइ के बाद जे बजला से बजला, आइ के बाद कुछो नहीं बजी है। हाँ, नहीं बज खो तुम भरि दिन खो आ पड़ल रह। सब सबके सब बोलै छी तऽ खराबे लग गेल, कहियो नहि विश्वास करै छी अहाँ सब। नीको बात कहै तऽ आइ काल्हि की होइ छै लोकके, कोनो बात कहि दियौ तऽ लगबे करत। आँय काकी? हाँ। कतऽ जाइ छथिन? जाइ छी घर। की कही? मंगला बुआ भेंट भेल छलखिन छलखिन। हाँ। आ ओ जे रौदिया छल। हाँ हाँ। नहि केना लबर लबर करैत रहै छै, देखै छथिन? हाँ हाँ। ओकरा की कहै छै, हमरा की कहै है, पहिले तऽ कहलक चुगली भौजी, तखने हमरा आगि लागि गेल। अहाँके? हाँ। देखियौ तऽ। बुझलखिन कि हमर नाम नहि है जे हमरा नाम लऽ कऽ कहत। वएह ने। आ तब देखथुन जे आ हमरा बियाह करा दिअ, हम सबके बियाह करेने फिरै छी, हम एहने काज करै छी, से कहत गाड़े घर लेब। आ तब हिनकर बेटा सेहो एहिमे टपकल न मंगला बौआ। संगे छलियै? संगे नहि छलखिन हँ, बादमे एलखिन हँ। अच्छा, हाँ। आ तब की कहै छै, अपने तऽ बियाह भागि कऽ केलकै हँ, से पहिले कहू, छौड़ीके लऽ कऽ जे बेटा उड़हरि गेलन, कतेक संस्कारहीन केलकै इएह पहिले कहथुन। हँ सुनू ने कनिया, कहलियै जे भेलै से भेलै, अपनामे बतियाइ छी, कहलियै कोनो नीक एगो लड़की है तऽ कहू, उड़हरी पुड़हरीके कोनो ठीक रहै छै? आँय, जे हमरा बेटाके लऽ के भागि गेलै, ओ काल्हिखन ककरो लेके चलि जेतै। हँ, ओकर की कोन ठेकान? कोनो ठिकान छै? नहि। तऽ कहलियै कोनो लड़की छै तऽ हमरा कहू, छौड़ाके बियाह करती। फेरसँ बियाह हँ करथिन? देखियौ, समाजके देखा के बियाह नहि करबै। आँय, भगौड़ी वाला बियाहके कोनो गिनती होइ छै? से रहितियै तऽ हम अहाँ नहि केले रहितियै ने। देखथुन हाँ? हम ई नहि केलियै, लेकिन आइ काल्हिके तऽ देखै छथिन जे जुगे वएह चलि एलै हन, ओतबे होइ छै न। तऽ हम बेटाके बियाह करऽ चाहै छी, समाजके देखा कऽ नीक जकाँ नीक घर हुए, लड़की हुए, हम बियाह करऽ चाहै छी। तऽ हमरा लड़की कोइ होय तऽ पता। ओ मतलब हिनका शौक छनि अपन। हाँ। जे हम अपना बेटा के चुमा आ ई चा ई कऽ चलि घर जेतै, ई चलि जेतै, कहुना कहुना कऽ के एकरा हम अरियाथै छियै, ई आइ ने काल्हि चलि जेतै। तऽ सुनथु ने। हाँ। कहै जे छथिन तऽ एगो छै लड़की। हाँ। बुझलखिन, लेकिन ओकरा 4टा बेटा छै, बुझलखिन? दूती छै? हँ, दोती छै। पहिले बियाह भेल छलै तऽ ओ घरवला ओकर मरि गेलै हन, आ 4टा बेटा छै, तऽ बेचारी चाहै छै जे ककरो अंग पकड़ि लेब तऽ जिनगी बनि जायत। ओ जिनगी बनि जेतै कि ओ ककरो जिनगी बिगाड़ देतै, से ने कहू। हमरा बड़का पाप लिखल है, पाप चढ़ल छल जे अहाँके कहलियै हम अपना बेटाके लेल एगो लड़की देखऽ लए, बुझली? चार चार टा बेटा, ककरो एकटा धिया पुता नहि रहै छै तऽ दू तीन आदमीके बियाह दान नहि होइ छै। आँय, आ हमर बेटा, हमरा बेटाके की एकलौता छै, जमीन जथा सब माथ पर पड़ै छै। अरे आँय? कतबो- असगर छी, आ से अहाँ कहै छी कि जे एगो एगो मतलब कि एगो लड़की देखबै जे एकर 4टा बेटा पहिने से छी, 4टा कतबो 4टा बेटा सुनू हमरा पहिले। बेटा के दुश्मन बन बन के रहतै? अरे दुश्मन किया बनि कऽ रहतै? हाँ? कहै छथिन जे ओकरा भगाइए देबै, तऽ कहै छै बान्हल घर जनमायल बेटा ना ना, तऽ हेतै। भगा देबै तऽ अहाँके लड़की से देखऽ लए कहता। कहलियै कि लड़की के हाँ? पाछू पाछू 4टा ओकर बेटा कहलियै देखऽ लए? बेटा तऽ जे हाँ? छलन सेना करतन कोइ बेटा के के बियाह किया बेटा नहि नहि करतै? के बियाह केलकन ना अहूँके नहि देखल जाइए जे हमर बेटा अकलौता छी अहूँके नहि देखल जाइए फेर एहन बात अपना नहि बजियै। सुनू ने अपना बेटा के अपना बेटा के करा देबै मौगी से। अपना बेटा के कथी करबै हमरा बेटा के सजा बजा के बियाह हेतै एहने बियाह हेतै जकरा कहै छै गाड़िए बात दे जेना मौगिए छोरी सब रहै कुमार ठहरना छै दोस्त हियाँ की करै छै बैठ के अरे बा बड़ा टेंशन में जेना बुझाइ छै की करू तऽ की भेलो रे एकटा घरमे रही तैयो टेंशन बाहर रही तैयो टेंशन साला कहियो हमरा बुझाय टेंशन खत्मे नहि होत कथी के टेंशन तोरा भऽ गेलौ ए, कते नीक बियाह शादी केने छै हम कुमारे ठहनाइ छी हमरा कोई लड़की सब नहि भेटै है आ तू तऽ शादियो केला भगाइए के केला लेकिन ठीक केला अरे तू तऽ कुमार छ तऽ ठीक छ तऽ बियाह करी तऽ बहुत वाला गर्दन में ढोल बान्हि ले रे कुमार छी हम तोरा लगे न लेकिन हम कुमार छी हमरा मोन है शादी कहिया कऽ लीती आ बे तू शादीशुदा हो के कहै छी हमरा टेंशन है की की टेंशन हो की कही हमर कनिया कहै कि जे हमर माय मारे पीटे है गारि दै है कहै रुपैआ ला दहेज के ई कर उ कर देखिए आइ तक कहियो हमर हाँ माय आइ तक मारने पीटने होते ने गाली देने होते अगर हमर माय मारबो पीटबो करते तऽ एक साल तक रखती के घर में रे तोरा मायके हम चिन्है छियौ बुझलही बड़ नंगटीनी है तोरा विश्वास नहि होतो तो हमरा जेना लगे है गाड़ी बात दैत होतै बुझलही रे आइ तक हमरा सामने में चुई शब्द नहि बजलै तऽ केना हम विश्वास कऽ लिए अरे तू तऽ आँखि मुनि के विश्वास कर छी कभी ओना विश्वास नहि करिए कभी चोरी चुपके रहिए घरे में चाहे बाहर रहिए आ देखिए कि मायके नौटंकी जेना बुझिए कि हम बाहर छी मायके लगतै कि मंगला बाहर गेल है आ तू रहिया लगे में कतहु आसपास में आ तब देखे नौटंकी तब अपना यकीन होतू आँखि से देखबी ने तब आ कभी भी अपन घरवाली के जब एते प्यार मोहब्बत करै छी तऽ विश्वास करी अपना घरवाली पर विश्वास रख जब ओ कहे के मतलब सहिए कहैत होतू आ हमरो शक होया कि तोहर माय जरूर गाड़ी बात देत तऽ मारतो होतै बुझली ठीक है जब एहन बात तू कहै छ तऽ हमरा नजर तऽ रखही पड़तै हँ कि आखिर हमर माय गलती कऽ रहल कि हमर बहू गलती कऽ आ रहल तब कभी की रौदी की कहै छलै तू एहन कऽ के एक बेर देखी अच्छा ठीक हँ दोस्त छै तैं एहन सलाह देलियौ बुझली हमरा तऽ बियाह होइते नहि चल ठीक है चलै छियौ ठीक ठीक कनि देखै छियौ छोरी उरी पटि गेलै तऽ मजे जो ने तऽ खाली छोड़िए मौगी के रे की करू भाई कुमार छी मजा नहि आबि रहल है जाइ छी ऐ पानि छीट के नहि बहा सकै छही एतबो बुद्धि नहि छौ पानि छीट दै हाँ? छियै फेर सूखि जाइ से नहि देखै छियै पाइ लए कहलै बाप मतारी के कहलियै फोन करले छलियै कहिया पठतो कहलकै कि अपना मोनसँ बियाह करलिही तऽ कहाँसँ पैसा दियै हमरा सबके मर्जीसँ बियाह करलिही जे पैसा कौड़ी दियौ आँय? मतलब पाइ नहि देतो की नहि आँय ई सब दिन के लात मुक्का के रिजल्ट के आई अभी परीक्षा के आई रिजल्ट तो हमरा दऽ रहल छै अहाँ पाइ लेके कि हमर की बाप करबै? मतारी पाइ नहि देतो आँय? पाइ लेके की करबै से कहू ने पाइ लऽ के हाँ। जे पूरा पृथ्वीए पाइ पर टिकल छी ई दुनिया चल रहल छै पाइ पर आ बेटा जन्मेलिए की तू लऽ के भागि जेबही आ हम सोना सन के बेटा तोरा दऽ देबौ अही ना बिना पाइ कौड़ी के तोहर भूल छौ बिना पाइ के घर में गुजारा नहीं छौ तोहर आब नहि दै छै आ दहेज। आइ बुझलियै कि नहि ना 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 किए नहीं दै छै ये कोन बोहक पोता पोती कोन बेटा वाला नहीं लैया कोन बोहक पोता बेटा बेटा वाला पाई कौड़ी नहीं अहाँके लैया बेटी रहत रहए, हाँ? दर्जा बुझतियै एते रहए। सरकार लगलकै तऽ हे जे प्रथा बंद करो बंद करो बंद करो मस्त ढोल रहो। फूट गया पीरते पीरते सरकार का बात कोई नहीं सुना काहे कि अपना विचार का बात है हाँ। हमरा मन है हम लेगा सुन ना एक बेर आरो फोन करके कही हम नहि फोन करब अहाँ बार बार अहाँ करियौ ने फोन किया नहि हम अहाँ बात फोन करै करिए छी? हम अहाँके लाज फोन लगैया करब की हम फोन करब फेर लाज का नाम लेला तो लेबो और करकरा देबो कौआ के चोच जका बुझले अहाँके इज्जत लाज ना के तऽ लाज के नाम नहीं कर समझा दै छी। लाज के नाम नहीं कर तोरा कह रहल छी तोरा कह रहल छी ना तोरा अहिना छोड़ देबो अहिना छोड़ देबो गे गे किया नहि बेटा के ऐसे अंगना सामने घर झाड़ै छै छियै? ना हाँ बेटा के सामने बेटा की छी गे गे बेटा की छी आइयो हम बेटा ला मर रहल छी बुझले तू हमर शक सब बेटा सब हम कुछ मारते रहता जाहि पुतोह देली के नहि मारते रहता आहा, बेटा हमर छै तो नहीं छै गे सब दिन के बेटी तो हमर नहीं छै मुंह में तोरा धक्का दे, मुंह में तोरा धक्का दे। की बुझै छै गे? की बुझै छै तू तोरा ई घर में हम महारानी बन के रह देबै हाँ पाइ नहीं मंगबै आराम से कहि देले कि हमर भाई बाप कहै छै कि भाई के कैले अपना मर्जी से तऽ पाइ कतऽ से देबौ पाइ कतऽ से देबौ तऽ तोरा हम ई घर में रह देबौ तोरा हम तोरा हम तोरा हम घर में रह देबौ हाँ तू एना नहीं मानबे एना नहीं होता तोरा ने से पर सामा से खत्मे कऽ दै छियौ। नहि रहबे, नहि रहबे, नहि किछु होतै, नहि रहतै बस न बसतै बस। नहि माय। ई की करै छी? आइ लेकर तो असली चेहरा हमरा सामने चलि एलो। तोरा पर हम कते विश्वास करै छलै, कते भरोसा करै छलै कि हमरा माय सन के भगवान सबके माय दे, लेकिन तू माय नहि, तू माय के ना पर तू हमहूँ कलंक छै। सोचने रहियै कि हमरा जकाँ बेटा भगवान सबके दिए, लेकिन आब कहै छी हमरा जकाँ बेटा भगवान ककरो नहि दिए। अहाँके सब दिन तू माय नहि, तू डाइन छै, डाइन। हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। यहाँ हम अहाँके नहि समझ पेलहुँ, अहाँके बात पर हम नहि विश्वास केलहुँ, लेकिन आइ एकर असली चेहरा हमरा सामने में चलि आयल कि की है नहीं है कर। सुनू, हम यहाँ पर रहबे नहीं करब, हम बाहर में कमायब खटाब, ओहरे परदेश में रहब, लेकिन घर में नहीं रहब। जे घर में अहाँके इज्जत नहीं, अहाँके मान सम्मान नहीं, ओहि घर में हम कहियो नहीं रहि सकै छी, एक पल भी नहीं रहि सकै छी। चलू चलू, अखने चलू, हम घर के छोड़ के जा रहल छी। याद रखिए, आइ के बात तू सोच ले कि हमर बेटा मरि गेल, बुझली? मरबो करबी तऽ आगि देला नहि हम एबो, याद कऽ ली। हम जाइ छी, चल। सुन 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 ना। आब की भेल? तोहर खुशी अकरे में छौ। आरो मारे के? हाँ। ना ना, तोहर खुशी अकरे में छौ ना? हाँ, हमरा अकेले में खुशी है। घर पर खर नहीं छौ, एक पैसा दान दहेज नहीं भेटलौ, तू खुश छे ना? तो खुश छे ना? हम खुश छी, हमरा नहि दान दहेज चाही। तऽ ठीक छै, तोरा एहि घर में जते लोग हंसतै हमरा गांव घर के, तऽ 5 रुपया बेटा हमरा दऽ दिए खाली जहर खाइ ले, आरो किछु नहीं चाही हमरा। कोनो माय बाप अपना लेल नहि जियै छै, आधा उम्र अपना लेल जियै छै, आधा उम्र जब धिया पुता भऽ जाइ छै तऽ ओकरे टेंशन से बुढ़ापा बुढ़ापा तक ओ झेलैत रहै छै, समझली? तो की बुझै छै? तोहर टेंशन हमरा नहि होइए? हँ रे, जिंदगी मानै छी तोरे जियके छै, लेकिन एकर बाप तनी पाइ कौड़ी नहि देलकै, एहने हमर पुतोह होइत रे? हमरा नहि हमरा चाही। एहने पुतोह होइत। हमरा नहि चाही पाइ कौड़ी। रहि गेलै घर के बात, हम अपन कमाइ खटाब, जहिया हेतै तहिया हम अपन बना लेब घर। आ कहै छै मुँह में आग नहि देबह रे, मरला पाछू डोम राजा। मुँह में आग, जकरा बेटा रहै छै से मुँह में आग दै छै, जकरा बेटा नहि रहै छै की ओ नहि तरै छै? हमरा नहि झखैहे, ठीक छौ? तोरे सब घर में रह, हमही चलि जाइ छियौ नैहरा, ठीक छौ? आ खुश छै ने? खुश छै ने? बाज ने। जब तोरा जिंदगी तोरा जिया के छौ तऽ हमरा कोन टेंशन? गलती करै छलियै कि मौगिया के मारै छलियै? हमरा ई बुझले नहि छलै कि तोर सब किछु इहे छौ। आइ के बाद हम कान में तूर रख दै छियौ आ मुँह में लत्ता कस लै छियौ। कोई किछु बजतौ तऽ सुनबौ नहि, आ न किछु बजतौ तऽ हम ओकर जवाब देबौ, ठीक छौ? रह जाइ। मना कऽ लियौ मायके, रोकू ने।